हाँ हाँ लिया टिकली सिनूर और लिया। केना दै छहक ई सिनूर? 10 रुपया में। 10 रुपया में दै छहक? हाँ लिया ना। चिन्हबे नहि करै छियै। हैया ई छियै सिन्दूर। इएह छियै सिन्दूर? हाँ हाँ। ई 10 टके दै छहक? हाँ, एकरा खोलि के देखियौ, लाल सिन्दूर छै। लाल सिन्दूर छै? हाँ हाँ हाँ। कच कच नहि ने छै हौ? नहि नहि नहि, बढ़िआँ छै। ई सब कते मे दै छहक? 10 रुपया छै मजना। इहो छै 10 रुपया। हाँ। आ ई केना दै छहक पैररंगा? ई मेहदी छियै, तेतरी मेहदी। मेहदी छियै? हाँ हाँ। हम कहै छियै पैररंगा छियै। नहि नहि नहि, बरसाइतो के सामान आरू छै। बरसाइतो के सामान? हाँ, ई चुनरी छियै, आ ई छियै बरसाइत के छियै सिंगार। हमरा सब चीज मिला के हौ। लेबै ने तऽ हम दए दै छियै। हमरा सब चीज मिला के दऽ दे। अच्छा हेली, हम दै छियै। हेलिया एना भेलै, एहिमे मेहदी भेलै, एहिमे अथी भेलै। चुनरियो लेबै ने? हाँ। कथी सब लै छी? आँय? कथी सब लै छी? बरसाइत वाला सामान और लै छी। एकर सामान और बड़ महग रहै छै। आँय? एकर सामान और बड़ महग रहै छै। हम कोनो पाइ देबै? देखैत रहक ने, लेबै सबटा आ पार हेतै। ओनाहिते सामान लोग लै छै, ई सामान आर लोक नहि लै छै, लेकिन कनि सस्तामे देतै दैतै ने तब लै। सबके दाम बुझले यऽ अहाँ सबके, आ तबो अहाँ सब कहै छियै महगा लगेतै। दाम तऽ सब बुझले यऽ अहाँ सबके। आँय, सब दिना तऽ सिंगार अहाँ सब लगेबे करै छियै, तबो हम महगा लगेबै? एहिमे होइ छै पहुँच, होइ छै टिकली, होइ छै। एहिमे सब चीज दऽ देलहक? नहि, एखन बाकी यऽ, आओर दिअ पड़तै। अलतो बाकी छै। तऽ दहक ने सब चीज। आ चुनरी दैये देने छियै, अइया अलतो दए देलियै। हाँ लाब। अइया ई मेहदियो दए देलियै। हाँ लाब, सब चीज लाब। मेहदी नहि देने छियै, मेहदियो लिअ। हाँ लाब। आ ओना से कंघी लिअ। भऽ गेलै सब चीज? केरंगा एगो कीन दे ने। आँय? कान मे। एहि कान मे? हाँ हाँ। ला पैसा। इहो लेबहक? कीन दे ने। ई कते मे दै छहक? 50 रुपया के छै। ई 50 टका के छह? हाँ हाँ हाँ। अच्छा इहो रहऽ दहक। अच्छा। आओर किछो लेबहक? टुकली लेबै। टुकली लेबहक? हाँ, ओहिमे से लिअ ने टिकली। छोटका टिकली लिअ, मीडियम साइज के टुकली लिअ। टुकली बड़ बढ़िआँ सब चीज लाबने छियै। कते उकटै छै, कोनो लऽ ले ने हे। पसन्द तो करऽ दियौ ने हिनका, पसन्द करतै तब ने सामान लेतै। ओ सब रंग के सामान छै। पूरा दोकाने के मन होइ छौ लए ली, एते सामान तऽ लेबे केली। टुकली नहि लेबै? तऽ एते का ले? बड़ा साइज यऽ, छोटका साइज लिअ ने। कथी काम छोट छेबे नहि करै। छोट छै ने, छोट वाला लिअ ने। ले झाप दऽ। हवा बहै छै, ओहि बा उड़ि जाइ छै। हाँ, एहि दुआरे कनि बरसाइत के सामान सब ने बिकतै। हाँ, एहि दुआरे भेल है। जल्दी करू। तऽ जते किनै नहि छी तते बजै छी। देखहक तऽ बजतै नहि तऽ केना हेतै? एतऽ ठाढ़ रहबै? किनबो करबही आ बजबो करबही। जल्दी लिअ, हमहूँ जायब। बुझै छियै, गाम पर जायके छै, बेचै ले के ले। छै। एहि गली में जायके छै, ओहि गली में जायके छै, जल्दी करू। ई सामान सब सबटा लाबऽ ने उठा कऽ। आ दाम जोड़बै नहि? आँय? दाम नहि जोड़बै? अच्छा दाम जोड़बहक तऽ जोड़ि दहक। कते ई दाम? बैग भेल 10 रुपया। हाँ। ई एना भेल 10 रुपया, 20 रुपया, 10 रुपया मजना, 30 रुपया, 10 रुपया ई 40 रुपया, 10 रुपया ई 50 टका, 10 ई 60 रुपया, 60 5 ई आ 5 ई 60 आ 10 70 रुपया। हाँ। 70 10 ई 80 आ 10 90 90 आ 10 100 10 ई हाँ 10 ई 20 आ 20 आ 50 70 80 90 रुपया 190 रुपया भेल। ई कहलियो ना 200 के मिलानी में बना लेता। 190 रुपया भऽ गेलै। हाँ हाँ अच्छा ठीक छै, लाब। 200 रुपया भेलै। 200 रुपया भेलै। हाँ 200 में 10 रुपया कम भेलै। आ जल्दी पाइ लए कऽ यौ। एगो सामान कहाँ दू दू बेर के जोड़ि लेलियै। नहि सब सामान अहाँके छै ने बुझलियै, सबके जोड़ि कऽ अहाँके सामनेमे देखा देलहुँ बुझलियै। सामानमे अहाँ 190 रुपया भेलै, 200 में 10 टका कम भेलै। 10 टका कम देबै बुझलियै, 190 रुपया भेलै, अहाँ 10 टका कम देबै। अच्छा ठीक छै, हम नेने आबै छी। अच्छा नेने यौ। नेने आबै छी, चलऽ चलऽ चलऽ। जे बुढ़िया सामान लेलकै ओकर घर केना छै? क्यों बोलिया हो? एगो बुढ़िया सामान लेलकै ने 190 रुपया के, तू तऽ ठाढ़ छलह ने, तोरा कहलियै ने सामान लेलकै बुढ़िया, बुढ़िया गेलै ओने चलि गेलै बुढ़िया। हम कतऽ ठड़ा छलियै ना? हाँ हाँ तू ठाढ़ा छलह ने तऽ ये ओहिठाम ठाढ़ छलह, ओहिठाम ठाढ़ छलह, तोरा कहलियै बुढ़िया लए कऽ चलि गेलै, सामानो लए कऽ चलि गेलै बुढ़िया, घरो नहि देखलियै हम कोन घर छियै बुढ़िया, कहै छियै तोरा तऽ तू कहबे नहि करै छै। जखनी तोरा हम कहै छलियै ने आँखो मारै छलियै कहै छलै बुढ़िया सामान उधार नहि दै लए। हम उधारी नहि देलकै, हम पैसा लए कऽ आबै छियै, पर घरे नहि देखने छियै हम। जाना तू जाना ना, हमरा ई बात कथी लए पूछै छहो? हो भैया तोरा हम पूछै, तू एक घर के बगल के आदमी छै, ताहि दुआरे हम तोरासँ पूछै छियै हम कि हमर सामान लए गेलै, पाइ हमरा मिल जाना चाही। जीवनमे तू खतम भए जेबह ने, लेकिन तोरा पैसा नहि मिलैवला छह। जा हे भैया 200 रुपया के सवाल छै, तू हे तू देखा दे घर, हम अपन एक गरीब आदमी छी बुझलह भैया। हे ओ बुढ़िया के नाम चढ़ल हमरा एक बेर लए सकै छहन। की हेतै भैया, हे 200 रुपया के सामान लए छै, गरीब आदमी छियै, बेचबै तब ने बाल बच्चा खेतै। तू तोरा सामान न एक नंबर के बोरिया झगड़ लगौने छल, केकर तकर को उठा के बैठ गेल छन। हम भैया नहि बुझलियै, हम ना बुझल तू जाना ना, आँखो मारे छै सो तू नहि बुझलहन, जा अपन काम कर के। बाप केना करबै आब, 200 रुपया के सामान लए गेलै। अगर हम बुढ़िया के अगर घरो देखा देखा जाब ने तऽ एगो पुरका के 7 खुंडी करतै बुढ़िया, ओ एहन नगर के नटीन छै बुढ़िया से। आब केना करबै यार, तू जाना तोर काम जान तऽ बरसात के सामान बेचले आय छै तऽ तू सामान बेचबह की उधार पुतार लगबै छहन? हे उधार नहि लेलकै बुढ़िया, केलकै तुरते हम पाइ लए कऽ आबै छी, अखन तक बुढ़िया एबो नहि केलै। बाप रे बाप, खड़ा रह ना तऽ आब 1 घंटा भए गेलै हमरा, हम जेबै बेचै लए जेबै, ओहो मोहल्ला जेबै, ओहो मोहल्ला जेबै, भरि दिना समय लगतै। नहि मिलै वाला पैसा छै, जा बुझलह हाला करे बुढ़िया के नामो कहि दे। नामो तू हमरा कहि दे ना, नहि तऽ कोनो बाल बच्चा के भेजो देबै हम। हमरा डर होइ छै ओकर नामो ले तऽ पूरा गाम के खर खड़ा भए जाइ छन ओहि बुढ़िया के नाम सुनते मात्र। बुझलह जा भाई को अभी तक नहीं लबरिया भगवान के गवाही दे जा। हो भैया हम तऽ भगवान के गवाही रखबे करबै, हमर जे सामान जे बेचलियै हम टका जे बुढ़िया दए देलकै 190 रुपया के छै, हम तऽ भगवान के गवाही रखबे करबै। बुढ़िया नहि एलै तऽ आब की करबै, जाहि दिन बुढ़िया के देख लेलियै हँ एक दिन 100 बात कहबै हम। एक तऽ कहबो 200 कहतन। जा जा आइ हम जाइ छियै, हम ठेला लए कऽ बुझलह भैया, बुढ़िया सामान लए गेलै पाइ नहि देलकै बुढ़िया के जे हम आबिते रहबै, बुढ़िया के हम 100 बात कहबै।